भेलै जब से शादी हो, भेलै बर्बादी हो, पोखरि में हम हेलै छी, आटा हम सानै छी, लोटा हम जानै छी, मौगी खातिर रोटी बेलै छी, मौगी खातिर रोटी बेलै छी। भेलै जब से शादी हो, भेलै बर्बादी हो, पोखरि में हम हेलै छी, लोटा लऽ के कानै छी, आटा हम सानै छी, आ मौगी खातिर रोटी बेलै छी, मौगी खातिर रोटी बेलै छी। बाप रे, अरे एखन रोटिए बनबै छियै अहाँ? कथी सब काम ताम केलियै हन, सीधे बुझा छै कि रोटिए बेलै छी। आ भुजिया नहि भुजलियै झोलगर से? देखी, भुजिया बनतै पहिले, रोटी सोचलियै हन बना दै छी अहाँ लए, बुझलियै? तकर बाद जे है बाप रे, लाइनो कटि गेलै घरमे। ए, हमर तऽ कपार जरि गेलै, कपार जरि गेलै। कहियो हम सोचलहुँ रही की? ऐसन फैशन में खाली रहै छी आ काम हमरा से कराबै छी। दिन राति काम करैत करैत थकि जाइ छी। वाह। थकि जाइ छी हम। आ ये दोसर के मनसा के देखै छी, पैर हाथ सेहो जोतै छै, हैं? हाँ, तऽ दोसरे के मनसा जकाँ तऽ बना देला, बना देला दोसरे के मनसा जकाँ। जे जे कहै छै से से करे पड़े है। करऽ के तऽ नीक से करू, भन भनाउनी। कहै नहि, अपन हारल आ बहुअक मारल, अपन हारल बहुअक मारल, कते सुनाबू खिस्सा यौ। घर उजड़ि गेल तकर नहि चिंता, कनिया तकैया हिस्सा यौ। सएह पेड़ करै छी। कनि गैस ऑन कऽ दियौ, ऑन कऽ दियौ। ओहो नहि होत। कोढ़नी मौगी छी, कोढ़नी मौगी छी अहाँ। नहि कहै छी नहिरा एगो- हम छलियै से कहै छी जे खायल थारी हम धोइते नहि छलियै, मोरी पर राख दै। मालूम रहित ने कि एहन छियै तऽ हम बियाहे नहि करतियै, बुझलियै? केहन छियै? हमरा पिलुआ पड़ल छियै? नहि नहि, अहाँ तऽ बड़ सुन्दर छी। करू करू, लाली लिपस्टिक लगा। बाप रे, गैस नहि ऑन होइ छै ये। ऑन भऽ गेलै हन ये। सब दिन करै छी तैयो अहाँ टाय टाय केने रहै छी। जहन अहाँके बुझल यऽ कि सब काज हमरा करहीके यऽ तऽ भोरे उठिके कऽ लियऽके चाही ने, आँय? तऽ एहन करू ने, अहें रोटी उटी बेल जाय तऽ पॉलिश जे करै छियै ओ हम कऽ देब। ककरा? अहाँके ये। ए, बाप रे, अहाँ कऽ लेब ई कहै छी। जरि गेलै हमर कपार, बुझियौ ने, जरले कपार है। आ ये सीखले रहबै तब ने दिल्ली बम्बई जेबै तऽ अपने से कऽ के खबै। हाँ हाँ। हाँ। दिल्ली बम्बई जेबै तऽ अपने से कऽ के खेबो, तो काम करबै तऽ खेबै। आ के नहीं खाइ है? एहन के छौड़ा जाए है तऽ अपने से नहीं खाइ है, आँय? कते हल्ला केने छी, बाप रे! अखन नहीं, भोरे से लेके अखन तक रोटिए ही मनसा बनल कहिए आ वो बनबो नहीं कैल छी। जकरा करे पड़े ना वएह हल्ला करे, बुझली कि नहीं? तोरा कथी, तोरा लिपस्टिक पोते से मतलब? करू नी लिपस्टिक पोते से लिपस्टिक खूब मतलब। गरै छौ तोरा। खूब गरै। जल्दी करू, भूख लागल। हाँ, हमरा जेनाहिते हेतौ तेनाहिते करबो, बुझली कि नहीं? आ ज्यादा अथी नहीं कर। आ पिता के नून नहीं राख देबै। नून नहीं राखि दो, मन तऽ करे कहियो जहर धऽ दितियो। कहलिए परोठा बना दियौ ने, रोटी खाइत खाइत मोन आकस भऽ गेलै। हाँ, आ तेल तोहर बापे आनि के देतो गे। परोठा में तेले पर तेल लगे, बुझली? तऽ की भऽ गेलै? मन जे बढ़ि गेलो हन जे तोहर। नीक लगतै सएह ने खतै लोग। नहीं, आ ई रोटी कोनो खराब लगे? रोटी खराब लगे गे, आँय? कहलिए साँझ खन बिरयानी कऽ लेब। बाप मोन रे, होइए खाइके। हाँ हाँ, बाप रुपैआ दऽ गेलो हन ने। लिपस्टिक रुपैआ दऽ गेलो हन। लाल वाला लिपस्टिक सेहो घटि गेल छै, आनि देबै। ए, तोरा चक्कर में तऽ हम बुझाय बर्बाद, ई घरारियो हमर बिका जायत, घरारियो हमर बिका जायत। कथी बुझली? लए? टूर पर लऽ जाइ छियै की हमरा? आ बेच बेच के हमरा टूर पर लऽ जाइ छियै? बाप रे, घर के काज की कऽ लै छी? बुझाइ छी जेना मनसा पहाड़ तोड़ नहीं रहल नहीं, तोरा तऽ माथा पर चढ़ा के बुझी तऽ हम बहुत बड़का गलती केली। आँय, आ ई काम करवा रहल छै, नहि जाने आब की करबै आगे में, आगे चल के हमरा। की करबै? की करबै बाबू? कतबो मेकअप करै छी तऽ कमे रहै छै। आँय, भरि दिन मेकअप करै छी तैयो एक बुझाइ घर में जे कहियो कराबै छै भेलै से कराबै मनसा छै, अब अंगना में चूल्ही आनि देलक हन आ कहिया करू? मनसा के आँय? कहियो नहि भेल। आ गाँव समाज के लोग देखतै तऽ की कहतै कि कलुआ मौगी मेहरा भऽ गेलै हन, बहु जे जे कहै से से करे। देखियौ गे, कनको शरम नहि होय, कनको शरम नहि होय यौ। आ ये तऽ बहू के कहल नहि करबै तऽ कक्कर करबै? रोटियो जर रहल छै, देखियौ। रोटी जरि रहल है। जरे दिन, हम तऽ चाहै छियै जरि जाय। जरले तोरा खिएबौ। अच्छा, जरल हम खबै, जुमा के फेंक दे मुंह पर। आलू के भुजिया करबै, ओ परोड़ राख देबै। आ याद आबे हमरा माय के बात कि माय कहे सब काम सीख आ हम पढ़िए लिखिए, कहिए हमरा कहियो करे पड़तै? आ से देखी, बियाह केला के बाद एहन नौबत आबि गेलै, की कहू। की ये, भऽ गेल? सुनू एते ना। सुंदर कनिया भेटल है। ए सुंदर है तो चाटियो, धो धो के भाग चाटियो। मनेने रही, भाग मनेने रही, की कहै छी जे भगवान के पूजा केने रही मन से दिल से, जेहन कनिया अहाँके भेटल। साफियो नहीं है, हाथों पके है। बुआ राखल छियै मन से करतै मनसा तब ने नहीं, किछो नहीं। भेटतै एकरा। हम खराब से करे छियै, खराब से करे मन से छियै। तऽ करबे नहि करै छी, कहिनो देख ले तऽ हमरा मेकअप उकअप करै। ये सुनू ना। हाँ बोल। सोचलियै कि एतऽ तऽ बहुते दिन रहि गेलियै। हाँ। जे अहाँके गाँव जैती, मतलब हम अपन ससुरारि, बुझलियै? किया? आ वहें 4 दिन रहिती। हाँ। तकर बाद अयती, कनि मूडो फ्रेश रहिती। ए। कम से कम 4 दिन तऽ हमरा निचेन मिलत। आँय? ना हम नहि ककरो जाइ छी, एतै ठीक छी, कते बढ़िआँ अहाँ करै छी। हाँ तऽ तोरा किया नहि ठीक लगतौ? आँय? अहाँ बाप माय तऽ हियाँ दऽ गेलो हो, आ टेंशन पर टेंशन हमरा होइया। तऽ बियाह कए लै छी कि अहिना अहिना भऽ गेलै? गे तऽ बियाह जे करे है तऽ सएह के बना बना के खियाबे है, बुझलही? सएह नहि बना बना के खिबे है। किछु अलग हुअ के चाही, सब किछु एके अलग रंग के हुअ के काज जे करतै। तोरा तऽ आबिते जे हम माथा पर चढ़ा देलियौ ने, से बहुत बड़का गलती केलियै, बुझलही? गलती केलियै हम। बेसी नहि बाज मनसा। खाय ला भेलै कि नहि? बाप रे बाप, थाकि जाइ छी चौराहा। भूख लागल है एते जोर से, ई भोरे से मनसा की करै छली से। कनिया ज्यादा अथी नहि कयल कर, बुझलही कि नहि? भोरे से कल काल से की करब, 4 बजे भोरे उठ जायब। हाँ, 4 बजे भोरे उठ के तोर। बाप रे बाप रे, ई की कऽ रहल छै रे? रे ई की कऽ रहल छै? की करबै, जेहन कपारे बथा देला से करै दियौ छी। जवाब दियौ। आँय? की कऽ रहल छी? आँख से बुढ़बा के सुझबो नहि करै। काम करै छी, ऑपरेशन करा बहू के सेवा कऽ रहल छी, बुझला? ए घर में जो ना गे। घर में कहाँ किया जो जाउ? गे? आगाँ में लिअ। तऽ घर में जाउ, घर में जाउ। बाबू, कनि देखी। कहलियौ कनि सेवा पानी जे कऽ दै छै ने तऽ सुकून भेट जाइ है, बुझल? देखै छी चप्पल, देखै छी। देखऽ, सेवा पानी करै छै, सेवा पानी करै छै रे। आँय? मायके तऽ कहियो केला ने तऽ बुझबा कथी? मर्दबा के इएह काज छै रे। बुढ़बा चाहबे नहि करै छी कि हमर मर्दबा सास के इएह एकटा काज। ए तू चुप रह, चुप रह। चुप रह, अपने नहि करतो, करबो नहि देतौ। देख रे साहब, एहिसँ बढ़िआँ छलौ। हँ हँ, जे एहिठाम की बनबै छै, चौराहा पर चलि जो। हँ, हमरे नाम दऽ दिए या बड़का होटल खोलि लिहे। हाँ, तोरा होटल में बनबे वाला नजर आबै छियै ने? अपना घरवाली के कहियही जींस पैंट पहन लेतो, हाफ पैंट अथी, आ काउंटर पर बैठा दिए। बड हौ, बस। तू हमर दर्द की जाने गेला? हम सोचै छियै जेहन हम कारी छियै तेहन हमर बहु कारी नहि हुए, वएह दुआरे खाना उना नहि कहै छै बनाबै लए, बुझल? अच्छा। हम बना बना के देबै। ओ देख छ, ए एहन कोइ है हमरा गाँवमे? आँय, तू जे करेला ने शादी, सोच विचार के करे रहो आ देखिए सुन के केना बाबू फर्स्ट क्लास। हम खुश छियै, कनि इएह है। हँ, ठीके बुढ़बा तऽ कहला। चाहबे नहि करै छै। वंश में जे कुपात्र पैदा भऽ जाइ छै तऽ अहिना लोकके स्थिति भऽ जाइ नहि छै। आब तोर कुपात्र बेटा छियै, यानी कोन काम नहि करै ये छै। जल्दी करू ना, भूख लागल है। देख ले छियै बुढ़वा के, तोरा नौटंकी शरम कऽ देतै। विचार नहि। कथी शरम? हैं? बहु कऽ के देलकै साइके तऽ बड़ नीक, तऽ साइ कऽ के देलकै तऽ की शरम भऽ गेलै? यदि तू एहिठाम बैठ कऽ ऐसन फैशन में करू नहि ऐसन फसल करऽ जा। लगलै, करऽ लगलै। जनानी में कथी ला हौ, हौ। जन्म लेलक? ओकरा कुछ नहि कहब, कुकुर बानर में लैता। देखले मनसा बाप तोरा। चुप रह गे तू, चुप रह। एते सुंदर कन्या के तू करा देला। चुप, तोरा खाए से मतलब रख आ दूरा पर हल कर, सीधे जागना घुस जा छक। हमरा रोटी बेले दो। अच्छा, जब भूख लगता आवाज दऽ दिया, खाना पहुंचा। बुद्धिए भर नष्ट भऽ गेल छौ तऽ हम किछु नहि एहिमे कहि सकै छी। एहिमे बुद्धि भ्रष्ट के की काम है? एहन के मर्दाबा नहि है, छौड़ा नहि है जे अपना बाप के हाँ, कऽ के नहि तखन दे? खाने बनेले है, नुआ सेहो कहतौ हमर साफ कऽ दै लए, बुझली ने? की भऽ जेतै? माथ कहतौ झाड़ि दै लए, सब काज कऽ दही। बहू के सेवा करे से ना हाँ। स्वर्ग भेटे है, स्वर्ग। तू की जाने अच्छा, गेला? हमरा की स्वर्ग भेटलै? हैं? तोरा तऽ भेटबो नहि करतौ। हाँ, नरको हमरा नहि कतऽ से भेटतौ। भेटतै? तोरा सन कुपात्र बेटा जे जन्म लेतै जे ओकरा बाप के स्वर्ग भेटतै? रे अखन हम नर्क में छी, नर्क में, बुझली ना? ये भूख नर्क में लागल है। बनाबै भूख लागल छियै। छै। खाउ अहाँ सब। खायब नहि तऽ अहिना स्या बना बना के देत आ खूब लपा लप हम लगा जा जा देली, ठुसैत बना के रहू, तऽ बड नीक। ठुसैत रहू। देश नहि तऽ आ आइया भूख लगता तऽ आबि जा खाय लए। पता नहीं कोन खानदान से आयल से खानदान पर नहीं कोन जा सकै खानदान से छी। आयल छला। बाप ने इएह संस्कार देने ये छला। हमर बाबू सब दिन एना झनकटा है, बुरा नहीं मानू। तेल लगा दिए ही तेल। तऽ लगा दिए। की बात? अरे बा अत्तर लगाइए देबै।